रुको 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 रुको। हाँ। यौ डॉक्टर साहब, आए, जल्दी दवाई लिखू ने। रुकिए, पहले प्रसादी खा लीजिए। ये हुआ प्रसादी? घर घुसनी देवी का जो है प्रसाद। हाँ, रखिए रखिए रखिए। यौ डॉक्टर साहब, घर प्रसादिये खियाब के हमर इलाजो करब। यो जल्दी इलाज इलाज मैं करिए कर ना। देती हूँ ना। लीजिए, घर घुसनी देवी की है, एक नंबर के बात है, रखो। है अना पकड़ा। कहाँ कहाँ से आदमी सब आ जाता है प्रसादी ला। मेरे कॉलोनी में, पता नहीं है। भऽ गेलै डॉक्टर साहब हमर। अब हो जाएगा ये आपको। रुकिए, प्रसादी इसको रखो ना साइड में। हाँ, दांत में जो है 5 बार आप जो है मुंह में लगा के ऐसे करिए गलगली, बुझे कि नहीं? यहाँ पर बैठ के। ठीक हो जेतै। हाँ, आइए। परसेंट नंबर 3, जा दो दो दो। हाजिर छी सर, हाजिर छी। आपको जो है क्या परेशानी है, बताइए। सर, हमर परेशानी है कान गाँव घर में सब कहे तू बहुते लंबा भऽ गेलही। छोट होय के दवाई लऽ ले, ताहि दुआरे हम छोट होय के दवाई ले आयलू। ओ, यानी आप जो है लंबा होना चाहती हैं? हमरा सब कहे लंबा है, छोट होय के दवाई ले। बता हैं आप तो छोटे हैं, बुझे कि नहीं? लंबा कौन कर रहा है? आपको लंबा होने की दवा खाना पड़ेगा। मिस्टेक भऽ जाए सर जी, मिस्टेक भऽ जाए। लंबा होने का दवा ये हुआ है आपको एलकाल्टो डी 3 वेटनरी सिरप। 2 मुन्ना साँझ और 2 मुन्ना भिनसर आपको पीना पड़ेगा, बुझे कि नहीं? और 136 बार यहाँ पर दंड पे लिए दबा लीजिए। यहाँ ये, यहाँ ये। ये हमर दवाई है? हाँ, 136 बार दंड यहाँ पे लिए। और उसमें कहना है आपको कच्चा बादाम, कच्चा बादाम। ठीक है, ठीक है सर। आइए इधर। यो डॉक्टर साहब। हाँ, मरीज नंबर तीसरा। यो डॉक्टर कच्चा साहब, बादाम। देखियो ना, हम तऽ काले दिने दिने भेल जाइ छियै। काले होते जा रहे हैं। हाँ, बियाह से पहले हम छलियै एकदम गोर छलियै, बड़ सुंदर छलियै। आब देखियौ बियाह हो गेलै तऽ कारी हो गेलियै। ऐसा क्यों हुआ? आय कुमार में आप गोरा था। हाँ। अब बियाह के बाद आप कारी हो गया। हाँ यो डॉक्टर साहब। इसका मतलब है से से आप जो मुलाकात किया ना, इसीलिए आप कारी हो गया। नहीं है। ये बताइए पहले, आपका स्या कौन का लड़का है? कारी है। देखिए, यही बात होता है ना, काला में काला जो है टचिंग होगा तो काला होबे करेगा। हैं? दवाई दियो ना तो सोनो यो डॉक्टर साहब। लेकिन चिंता मत कीजिए। अरे काले हैं तो काहुआ दिल वाले हैं, हम तो तेरे तेरे चाहने वाले हैं। अरे हम तो तेरे तेरे चाहने वाले हैं। हाय, डॉक्टर साहब। अरे हाय, छोड़ो। काले हैं तो काहुआ दिल वाले हैं, अरे काले हैं तो काहुआ दिल वाले हैं। हाय, मैं छोड़ो डॉक्टर आपको साहब। गोरकी कर दूंगा, बुझा कि नहीं? ऐसा मैं दबा दूंगी आपको कि आपको तुरंत मैं गोरकी कर दूंगी। तो दियो ना दवाई, तो पकड़ै छियै देह हाथ। काला उजला होना चाहते हैं कि लाल होना चाहते हैं कि पीला होना चाहते हैं, बताइए। गोर होय चाहै छै ने यो, लाल पियर किया होबे? तो गोल्डन कलर चलेगा? गोल्डन सोना चलतै। नहीं झलकिएगा आप? न, हमरा सोना नहीं इतने झलकै की है। बुझिए, तो कौन सा क्रीम आपको चाहिए? उज्जर होय के दियो। ये आई। उज्जर होय के छै। गोरा होने का है। तो दियो ना ता गोरकी होय के। इसको लगा लीजिएगा एक बार उंगली में लगा के। तो या भक भका के गोरकी हो जाइएगा, बुझे कि नहीं? लेकिन हमरा इसमें दियो ना, खर्चा लगता है। उसके बाद जो है हिम सागर में से, हिम सागर जो हिमालय है तहाँ पर से लाया है मैं कौड़ी, बुझा कि नहीं? इसको सोना वाला अंगूठी में लगा के और पहिरिएगा और 3 बार सिया के नाम लीजिएगा ना, मसीह आपका जो है चेहरा गोरा हो जाएगा। तो दियो ना, सब रेखने किया जाए छी। डिमांड कीजिएगा तब ना देंगे, आए वैसे कैसे दे देंगे। अब ये हो गया पाउडर, लीजिए ये पाउडर जो है मुंह में 3 बार लगाइएगा। और इसे कथी होते? बुझिए, आ कहिएगा ढोरमा डॉक्टर, समझे? अहाँ के नाम लेब किया या? मेरा ही लीजिएगा, दवा तो मैं दे रहा हूँ ना। तो पागल छे, तो ई मुंह में लगेबे तो अहाँ के नाम लगे किया लगेबे? लगाइएगा तुरंत गोरा हो जाइएगा। जाइए आप, जाइए सेंटर में जाइए। हाँ, 4 डॉक्टर नंबर मनसुखा कुमार। यौ डॉक्टर साहब यौ। आए। यौ एक से डॉक्टर तक साहब। कहलिए कहाँ भेलिए अखन तक करबो देखिए नहि। मैं आपको नापूंगी, अभी नापूंगी, कुछ देर में नापूंगी आपको। कहलहुँ की हाँ। जे तखन से ओतेक हम जे छै से देखियौ पाउडर से मंजन केलियै, लेकिन कहाँ दाँत जे छै से उज्जर भेलै। दांत आपका साफ हो जाएगा। हाँ। तो फिर मेरा क्लिनिक कैसे चलेगा? हैं? इसी तरह ही आप लोग आते रहिए, मुझसे मिलते रहिए, मैं आपको दवा देता रहूंगा और पैसा साथ में लेता रहूंगा। लेकिन कहिया तक? आए? कहिया तक दांत हेतै उज्जर? सब दिन, जहिया जहिया आप आइए क्लिनिक पर। मेरा क्लिनिक जो है 24 घंटा खुला रहता है, समझे कि नहीं? मात्र बीच में झाड़ा फिरने के लिए जाते हैं, उसके बाद खुले रहता है। ए, क्या दिक्कत है आपको? डॉक्टर साहब। है है है, अरे तुमको सूझता नहीं है? आ सुनता नहीं, ऑपरेशन करवा के हम लहान से काल्हि खुना एली छल आ ना रास्ता में दिखाई दे सर, अहाँ लग एली तऽ नहीं सुझाय नहीं दै है। बुझिए, ये तो बहुत बड़ा बीमारी है, ये बहुत आ बड़ा। एगो बीमारी और है हमरा। कौन? आ भरि दिन खा लै छी तैयो भूख लगले रहै है। बुझिए। हाँ, आ डॉक्टर साहब, आ रात के भरि नींद सुति रहै छी तऽ नींद नहीं आबै है कल। ये बात है, देखिए। हाँ डॉक्टर साहब, आ अब्बा आ एक लगा नहाय गेलै छी तऽ झाड़ा लागले रहै है। चुप खाना चट्टा कहीं का। एक बोतल मूति लै छी तऽ पेशाब लागले रहै है। रुकिए, आपको जो है दिक्कत है, बुझे कि नहीं? दिक्कत है, इसीलिए मैं आपको इलाज कर रही हूँ, बुझे कि नहीं? हाँ, चलिए, ठीक रहिए। ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है। मैं ऐसा इलाज करता हूँ ना कि एक बार आदमी जो है सोचता रहता है कि क्या इलाज मैंने किया है। गोर भेलियै यौ, उज्जर भेलियै? हँ, नहि भेलियै? डॉक्टर साहब, कथी लगबै छियै? दवाइ देलियै। यही तो दवा है, बुझा कि नहीं? एक बार लगा देंगे, बस आपका माथा ठीक हो जाएगा। रात में फिर जो है आप नींद से सो जाइएगा, बुझे कि नहीं? आ भरि दिन खा लै छियै, भूख नहीं लगे है जे। यौ हाय, रुका रुका। गोर भेलियै यौ? अर्र! यौ डॉक्टर साहब। हाँ हाँ। यौ मसूर हमर लहरऽ लागल रगड़ैत रगड़ैत। यौ टांग दुखाय लगल यौ दंड प्रणाम करैत करैत। ठीक। सुनबे नहि करै है डॉक्टर साहब। हाँ, क्या बात है, क्या बात है? यौ, कहाँ हम सब गोर भेलियै यौ? गोर नहीं हुए। कहाँ भेलियै? करिए छियै। अरे, यही तो मेरे क्लिनिक का खासियत है कि आज तक जो मैं किसी का इलाज किया है, बुझा कि नहीं, किसी को ठीक नहीं हुआ है, तब ना बार बार आता है। मैं बार बार दवा देती हूँ और उससे पैसा लेती हूँ। गे my गे my, पगला डॉक्टर छै। हाँ, के एहन से दवाइ करतै? चलू चलू। पागल डॉक्टर कहीं के। अरे बा, हाय हाय हाय, पैसा दो ना है, ए जनाना। यौ। आय। हमरा की हेतै? हम अखन तक नहि नमहर भेलियै, हम ओतबे टा के ओतबे टा छियै अखन तक। देखिए, आप जो है अभी तो डंडे पे लिए है ना? आय, हाँ। उसके दवा खाइएगा शाम सुबह 3 बार, तभी फायदा करेगा। हाँ। है, अहाँ तऽ कहलियै कि 136 बार करतै दंड प्रणाम तऽ भऽ जेतै। उसमें थोड़ा सा नहीं बढ़ता है। दवा खाने के बाद आपको रिएक्शन करेगा, फिएक्शन करेगा। Don't touch my body, I hate you. भक, पगला डॉक्टर कहाँ गेलै? तऽ अतै आबि जी के बैठे होइ हौ। आँय, दोसर ठाम जेबै से नहि, एहन एहन पगला नंग रहब तऽ माथो चकरा देत। हाँ, अरे पैसा दीजिए ना, पैसा, मैंने इलाज किया है से। फट फट, कौन चीज के पैसा? हम अभी नमहर हुए नहीं आ पैसा ले रहा है। अरे, भिनसर से मेरा क्लिनिक खुली हुई है और उसमें आपको इलाज करवाया तो पैसा उसका देना। कोनो दवाई नहीं सूट करे, कोनो दवाई नहीं सूट करे, रह। हाय, डॉक्टर हाय, साहब। हाय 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 हाय, ए मदामा। ए डॉक्टर साहब। हाय, की बात है, की बात है? हम कहली हमरा दवाई दिअ ना, जते बीमारी जे हमरा देह में। दवाई आपको मैं दे दिया, ट्रीटमेंट भी कर दिया, बुझा कि नहीं? आ भरि दिन खा लै छै तैयो भूख लागले रहै है। खाना खा के भर पेट आ ई ट्रीटमेंट को खोल लीजिएगा, पट्टी को, बुझे कि नहीं बुझे? हाँ, जाइए। आ आ पेशाब केला के बाद पेशाब लागले रहै है। ओ वही ना इलाज मैं कर दिया है, जाइए, आपको कोई दिक्कत नहीं होगी। हाँ, जाओ जाओ। अच्छा, दवाई दीजिए ना। दवा दे दिया, ये लीजिए। रखिए रखिए, यही एल्काल्टो D3 विटनर सिरप, ये सब कुछ में काज करता है। किसका बाप का नाम है? अरे दवा के नाम है, यहाँ से जाता है कि नहीं देखता। चल चल यहाँ से, हटा। कैसा कैसा आ जाता है।